मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ जे छै से अहाँ सभक समक्ष हम साहित्यिक यात्रामे नहि बल्कि एकटा सर्वोपयोगी स्वास्थ्योपयोगी एकटा यौगिक क्रियाके सन्दर्भमे किछु चर्चा करय चाहै छी। सभगोटा जनै छी जे पेशासँ चिकित्सक छी हम आ चिकित्सा सम्बन्धी काज सभ करै छी। विभिन्न तरहके क्रियाकलाप परमे हम गौर करै छियै, करबाको चाही। सिर्फ दबाइसँ इलाज कऽ दै छियै ककरो, तत्काल ठीक भऽ गेलै, परञ्च अपना भारतवर्षके जे इलाज करैके पद्धति छै, पुराना पुरातन पद्धति छै, ओ आयुर्वेद छै। तकर बाद आरो बहुत सारा इलाज करैके पद्धति सब छै, जेनाकि एक्यूप्रेशर एकटा होइ छै चीनके पद्धति, इहो सब इलाज करैके एकटा पद्धति छै। तऽ आब एहि सब चीजपर मे तऽ चर्चा हमरा अहाँ सभक बीचमे तऽ भइए हेबे करत, पूरा सम्पूर्ण चर्चा करब। हम एकटा बात आइ एहिठमा राखऽ चाहै छी जे अपना सबके एन्सेस्टर, अपना सबके जे पूर्वज छलाह, ओ अष्टजाम कीर्तन ई सब जे छै से खूब करै छलखिन। एखनो गाम घरमे खूब कीर्तन होइ छै आ जहन कीर्तन होइ छै तऽ लोक जे छै से कीर्तनमे भाव विभोर भऽ जाइ छै आ भाव विभोर भेलाके बाद लोक ताली बजबऽ लगै छै। जकरा झालि छै ओ झालि बजबै छै आ जकरा झालि नहि छै ओ ताली बजबै छै, क्लैपिंग करै छै, क्लैपिंग करै छै। एहि ताली बजेनाइके, थपड़ी बजेनाइके आइ एहिपर मे हम चर्चा करऽ चाहै छी जे एहिमे की छलै लॉजिक। हमर अहाँके पूर्वज थपड़ी बजा कऽ कीर्तन करै छलखिन, एकर की छलै? ताल तऽ बनिते छै, जखने अहाँ ढोलकके सङ्गे थपड़ी बजेबै तऽ एक प्रकारके ताल बनै छै। परञ्च एहिसँ ई एकटा यौगिक क्रिया छै। ई एकटा एहन यौगिक क्रिया छै जे सभगोटा जनै छियै जे मानव शरीरके, सम्पूर्ण शरीरके स्नायुके जे छै से पएर आओर हाथ, ई हाथके जे तरहत देखै छियै आ तहिना पएरके तरवा देखै छियै, सम्पूर्ण शरीरके कंट्रोलिंग यूनिट रहै छै पएरके तरवामे आ हाथके हथेलीमे, एहि तरहतमे। तऽ ताली जखन बजबै छियै, ताली अगर बजेबै तऽ ताली बजेलासँ की होइ छै? सम्पूर्ण शरीरके कंट्रोलिंग यूनिट छै हाथमे। तऽ सम्पूर्ण शरीरके कंट्रोलिंग यूनिट हाथमे छै। अगर भोरके नहि कोनो, अगर मानि लिअ योग नहि करऽ चाहै छियै, किछु नहि करू, 100 बेर ताली बजा लिअ, सम्पूर्ण शरीर निरोग रहत, कोनो रोग नहि आयत, शरीरके इर्द गिर्द रोग नहि आयत। ई हम एकदम पूरा गारंटीके साथ कहै छी। अगर ताली बजेबै भोरे भोर, भोरे भोर उठि कऽ ताली अगर मानि लिअ कनि काल जे छै से बजा लेलियै, कीर्तने कए लेलहुँ, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, ताली बजा कऽ हाथ परमे ई हेबाक चाही। ई देख रहल छियै, ई जतेक पॉइंट छै, सारा पॉइंट जे छै से एज ए डॉक्टर हम बता रहल छी। ई सब जे छै से कोनो लीवरके कंट्रोल करै छै, कोनो किडनीके कंट्रोल करै छै, कोनो इंटेस्टाइनके कंट्रोल करै छै, कोनो हार्मोनके कंट्रोल करै छै, यानी विभिन्न तरहके जे आब जेनाकि अखन देखै छियै अपना सब ओतऽ विभिन्न तरहके बीमारी सब जे छै से, रोग व्याधि सब जे छै से अनायास लोक सबके ग्रसित कऽ लै छै। तऽ सबके जड़िमे जखन हम गेलियै तऽ जड़िमे गेलाके बाद हमरा इएह अनुभव भेल जे हम अहाँ सब जे संस्कृतिसँ कटल जा रहल छियै तऽ तकरे परिणाम, दुष्परिणाम हम अहाँ भोगि रहल छियै। पहिने हम अहाँ सब खूब ताली बजबै छलियै, ताली बजा बजाके कीर्तन। हमरा सबके याद यऽ, बच्चा रहियै, अष्टजाम नवाह जे होइ छलै गाम घरमे तऽ खूब ताली हमसब बजबै छलियै, ताली बजबै छलियै। एकर एकटा लॉजिक अहाँ सबके हम देखा दै छी। यदि हमरा बात परमे अहाँ सबके अविश्वास होइत हुए तऽ एकटा प्रश्न हम रखै छी, जकरा ई प्रश्न छै जे कहियो अहाँ सब जे रोड सब परमे, रोड सड़क परमे, शहर सबमे देखैत हेबै जे नपुंसक होइ छै, जकरा कहै छै छक्का, जकरा कहै छै हिजरा, हिजराके अहाँके कोनो स्वास्थ्य सम्बन्धी ओतऽ ओतेक समस्या अहाँ नहि देखने हेबै। हमरा अपना चिकित्सीय चिकित्सा सेवामे जे अनुभव भेल हँ, हम बहुत कम छक्काके या हिजराके देखलियै जे ओकरा कोनो लाइलाज बीमारी भए गेलै या ओकरा कोनो डॉक्टर लगमे जाय पड़लै। एहन तरहके समस्या ओकरा सङ्गे नहि अबै छै। तकर कारण की छै? तऽ ओ ओकर पेशा जे छै, ओहि पेशाके कारण जे छै से ओहो सब ताली बजबै छै, खूब ताली बजबै छै आ भरि दिन तालिए बजबैत रहै छै। आब सोचियौ, हम अहाँके कहलहुँ हँ जे 100 बेर ताली बजाउ, 50 बेर ताली बजाउ, 10 बेर ताली बजाउ, आ जे भरि दिन ताली बजबैत रहतै ओकरा शरीरके स्नायु, पूरा सम्पूर्ण शरीरके स्नायु जे छै से एहि यौगिक क्रियाके कारण जे छै से निरोग रहतै। ओ कहियो जे छै से रोगके चपेटमे नहि एतै। तऽ अपना सबके जे सनातन धर्मी छी सबगोटा, सनातन धर्ममे तऽ कीर्तन करै छी, कीर्तनमे जे ताली बजायल जाइ छै, थपड़ी बजायल जाइ छै, एहि थपड़ी बजबैके लॉजिक जे छै से शरीरके एकटा यौगिक क्रिया छियै। एहिसँ की होइ छै? शरीर स्वस्थ रहै छै। शरीर स्वस्थ रहत, मोन स्वस्थ रहत, मानसिक शान्ति रहत, आओर सब तरहसँ यदि अहाँ ठीक ठाक रहबै, शरीर स्वस्थ रहत तऽ तखने ने अहाँ धनके उपयोग करबै। आ शरीरे यदि अस्वस्थ रहत तऽ धनके उपयोग कए हैत? नहि ने कए हैत। तैँ लए कऽ सबसँ पहिले शरीरके स्वस्थ भेनाइ बड्ड जरूरी छै। तऽ ई स्वास्थ्य सम्बन्धी आइ एकटा जनतब जे अहाँ सभक समक्ष हम रखलहुँ हँ, एकरा गौरसँ सभगोटा देखबै। पहिने तऽ ई एहि चीजपर मे जे छै से सभगोटा अविश्वास लगेबै, परञ्च एकरा जखन गौरसँ एहि चीजके जखन अध्ययन करबै तऽ निश्चित जे बात हम कहलहुँ हँ ओ बात सत्य निकलत। आ सभगोटाके हम इएह कहब जे कमसँ कम भोरमे जे भी अनुलोम विलोम जे करै छी, ओ सब तऽ करिते छी, ई थपड़ी बजबैवला क्रिया जे छै, ई थपड़ी बजबैवला क्रिया कमसँ कम जे छै से 50 बेर ई कयल करू। आ सङ्गे सङ्गे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, जएह मोन होइए सएह करू। ताली बजा कऽ यदि कीर्तन करबै तऽ कहैके मतलब कीर्तनो भए गेल, मोनोके इहो शान्त भए गेल जे आइ हम कीर्तन कए लेलहुँ, भगवानके नाम लऽ लेलहुँ। आ दोसर, भगवान अहाँके जे छै से ओ ताली जे बजेलियै ओहिसँ जे छै से पूर्ण सम्पूर्ण शरीर अहाँके जे छै से एकदम बिल्कुल सक्रिय भऽ जायत, अहाँके शरीरपर मे कोनो तरहके रोग नहि आयत। तऽ तैँ हम कहब जे कीर्तन करो जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। कीर्तन करो जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। तऽ एहि तरहसँ जे ताली बजेबै, ताली बजेलासँ की हेतै? हाथमे जे ई फ्रिक्शन होइ छै, एहिपर जे हाथमे जे फ्लेक्स, दुनू हाथमे जे रगड़ लगै छै, एहिसँ सम्पूर्ण शरीरके स्नायु अहाँके जे छै से ओ सक्रिय भऽ जाइ छै। आ सक्रिय जखने भऽ जेतै शरीरके स्नायु तऽ निश्चित जे छै से अहाँके शरीर रोगाणुमुक्त रहत। तऽ बेस, आजुक ई छोटछिन एकटा सन्देश, एज ए चिकित्सक चूँकि हम एहि पेशामे छी तऽ एहि चीजके हम अनुभव केलियै आ इच्छा भेल जे सब श्रोताके समक्ष पटल परमे राखल जाय, तऽ आइ ई चीज रखलहुँ। एकरा कनिए टाके सन्देश छलै। एहि सन्देशके सम्पूर्ण सुनब आ एहिपर मे सभगोटा अमल करब। ई जे हम कहलहुँ हँ, लॉजिकली एकटा बात अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ जे छक्का सब जे काज करै छै रोडपर, देखबै जे ओ हरदम तालिए बजबैत रहै छै, एना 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 ताली बजबैत रहै छै ताली। तऽ ओकरा सबके तैँ आइ तक हम नहि देखलियै कोनो हॉस्पिटलमे छक्काके, बहुत सारा छक्का जे छै बीमार पड़ि गेल छै। हमरा एहि चीजके आश्चर्य लागल जहन एहिपर मे हम इनोवेटिव ब्रेनसँ जे छै से एहिपर मे सोचलियै, तऽ सोचलाके बाद हमरा आश्चर्य लागल जे वास्तवमे ई बात सत्य छै जे अगर यौगिक क्रिया ई एहि यौगिक क्रियाके हमसभ अगर करबै तऽ निश्चित हमरा सबके शरीर जे छै से स्वस्थ रहत, मानसिक शान्ति रहत, सब तरहसँ हमलोग हमसभ जे छै से सम्पन्न रहब। तऽ बेस श्रोतागण, आजुक जे ई ई हमरा अहाँ सभक बीच दोटप्पी भेल, एहिपर सभगोटा अमल करियौ, सभगोटा एहिपर मे जे छै से ध्यान दियौ आ निश्चित शरीर अहाँके जे छै से अहाँके स्वस्थ रहत। बेस, जाइत जाइत सिर्फ एतबे कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।